केहना समैया अयलै, बेटा हमर घर घुसना भेलै। किया हो रामा, जहिया से हमे बेटा के बियाह कैलियै ना, किया हो रामा। अथी अहाँके ई गाने ताहिमे बड़ा नीक लागैया, फरमाइशी करै छियै, बेटा बेटा करै छियै। बेटा अहाँके केहन सुनैया? आँय, कतऽ छिछबैल घुरैया भरि दिना बेटा अहाँके? कनिया, ई बात कहै छै, वएह बेटा हमर छियै, दोसर नहि छलै। आइ कुमार में जे छै से घर के काम काज सब रहै, हरदम दिल्ली बम्बई में परदेश में रहै छलै। आइ बेटा हमर कमा कऽ दै तऽ घर दुआर सबटा जे छै से हमर चलै। आइ की आ भए जै गेल बेटा के? बजर खसि गेल यऽ? आ एकोटा टिकलियो नहि जानै छी अहाँके बेटा के। कनिया, हम बेटा के बियाह कऽ के हम पछताइ छी। ले, ले। जहिया से छौड़ा के बियाह कऽ देले, भरि दिना घर में नहि तऽ ओहि दूरा दरवाजा, ओहि अंगना, ओहि बाध मोन, खाली कतौ बाहर परदेश अच्छा, जाय के तऽ नामे अहाँके लै छै। लागैया की जे हम ओकरा सिखा देलियै बाहर भीतर नहि जाय लए? आँय, ई मनमे लागैया तऽ मनके भैम निकाल लियौ। केना नहि ठीक हम यऽ? केना अहाँ नहि शासन करै छियै, जो रे बौआ कमबै लए बाहर, से नहि कहै छियै। ई पहिले कहू कनिया, केकरा माय के नहि जे मन में अयतै जे वएह बेटा रहै तऽ सब दिना हमर आगि के पानि बनबै, पानि के आगि करे। आ जहिया से छौड़ा के हम बियाह केलियै हन, अहाँ जहिया से हमरा घर में अयलो पैर दै के मातर, आगे की उन्नति बढ़तै? सब दिना बज्जर खसै छै। मतलब कि हम आगि लगा देलहुँ यऽ? हम कहै छी नहि जो कमबै लए? आँय, बजर खसल यऽ, कुश्ती फूटल यऽ, की जानो कोन गाछी वृक्षीमे ताश ई खेलैत रहैया, ओ करैत रहैया। कहै छी नहि पीबै लए तऽ पी लैया। जेहन अहाँके घरवला हमर ससुर, तहिना बेटो भऽ गेल यऽ घर घुस्सा इंसान। आ सुनू, ओते हमरा कहै घर छी। घुस्सा इंसान भऽ गेलै। हँ, एकरा हमरा तऽ बुझाइ पड़ैया जे तोहर माय के तू कथी ओकरा कोन मंत्र मारि देलही हन से मौचिन्हा घर के घुस्सा ने भऽ कहतै गेल। जे के ने सोचतै हमर सैया जाय बाहर कमबै लए, अपन फैशन में रही, हमर सैया 2 पैसा देतै कमबै लए तऽ काल्हि के बाल बच्चा हेतै, के ने सोचै छै? एक तऽ ओहि बज्जर खसतै, धोछिया के अपन घर लह लहाइ छै, आ हमरा घर में जे छै केहन है कलमुही सब बियाह कऽ देलक। खबरदार, कलमुही हमरा नहि कहियौ, अपन बेटा के पहिले कहियौ। हम दोसर के बेटी के अथी नहि दियौ, उल्हाना ताना नहि दियौ। जतने बुझलियै कि जेहने नहि? रक्षतनी रहै कालावती, तेहने के जे छै से कालावती हमरा घर में जला देलक। आइ जे और एकदम रोशनी घर में जरै छै, एते दिन अन्हार कऽ देलक। आइ हम बियाह करि के लिए तऽ हमरा ताना मारै छै। एते दिन बेटा बड़ा महल ठोकि लेलक। आँय, बज्जर खोपड़ी तऽ खसनी। दिया खोपड़ी। ज्यादा नहीं बोल, नहीं तऽ लोल पकड़ के तोड़ देबो। जेना ही मौगी के लोल टबर टबर होइ छलै, हम नहीं जाने धोछा मौगी के कहिया के दुश्मनी रहै जे हमरा सब बदला चुका लेलक। कहिया के दुश्मनी अहाँ करै जे हमरा घर में बियाह कर देलकै यऽ? बुझलियै, अहाँके बेटा यऽ जे केहन यऽ पता नहि, कुछ समझ में नहि आबैया। हम भेजै छी बाहर तऽ अहाँ कहै छियै हमर बेटा नहि छै, तऽ अहें सिखबैत रहै छियै जे हमर हम बेटा सिखबै बाहर छियै। नहि जेतै कमबै लए। हम आब से जाइ छियै मौगी के, आइ जे छै से कतऽ ओकरा जाइ छियै मौगी के? की एगो करै लए? माथा के केस नहि रहऽ देबै। उ साइड अपन घर दुआर लह लहाइ छै, आ से जाके जे छै हमरा तेहन काल मुही से बियाह कऽ देलक हमरा बेटा के जे आगे जेतै कि अपन जनमल के दोष सबके सएह बेटा दोसर देखी तऽ जनमल के दोष दै छियै, ओकर कलमुही कलमुही गारि दै छियै। ओकर बेटा पुतोह बड़ चिकन छै, ओकरो बेटा पुतोह तऽ तहिना छै, ओहिसँ नीक तऽ हम छी। एगे मौगी, सबके देखी तऽ बेटा से बेटा परदेश जाइ छै, आइ पैसा कमाइ छै, कते रहै छै, आ जहिया से बियाह के लिए छौड़ा जे बहू के ओगरि के रहतै, सब पेट भरतै? बहू के नहि ओगरै छै, माय के ओगरि के छै। माय के कहै छै कि ओगरै छै। हमर माय, हमर माय के कुछो भऽ जेतै, बाहर मे रहबै तऽ हमर माय के के एगे आगि देतै मौगी, मुँह मे? एगे मरि जेतै बताउ तऽ की? फुलबरिया के लए जेतै सड़क भैया पर एगा? दाही तोहर माय मरि जेतौ, तोहर जे छै से सब मरि जेतौ। ई पहिले कह, तू पहिले नहि रहे, हम माय रहियै पहिले, माय बेटा हम नहि रहियै? पहिले रहियै तऽ आब हम आगि बज्जर खसा देलहुँ यऽ अहाँके, अथी पर घुनाठी लगा देलियै, कल्ला पर मसाला पिसबा देलहुँ यऽ। मसाला तऽ तोरा हम जनमलवा दाही पीस देबो, बढ़िया से कल्ला पर मसाला पीस देबो। हमरा आबै किया छी। पिसबै? जाके अपन अथी के पीसू। आबै छै, जाइ छौ जनमलवा दाही का झोटा पकड़ के पोटा निकाल। अपने पोटा निकालि लियौ। एखन तक हम नहि गेलियै हन, देखियौ की एक केना रति हेतै, लाज नहि शरम केना है? हेतै से। अहाँके घर पर जाइ छलै, ई पहिले कहू जे कहिया के दुश्मनी रहै जे हमरा अहाँ ओइल चुका लेलहुँ? आइ ओहन जे छै रक्षतनी सँ घर घुसनी कम करनी मौगी सँ जे छै से बियाह करा देलहुँ हमरा बेटा के, जे जेहने मौगी कम करनी रहै तेहन हमर बेटा कम करिया भऽ गेल। आँय, कतहु जे छै से नहि जाइए, नहि बम्बई दिल्ली, भरि दिना घर मे रहै। सुनत एगो चीज सही मे कहै छै जे उल्टे चोर कोतवाल के पकड़ै छै। हिनके सन के लोक रहै, बुझलखिन ने? बेटाके बियाह भेल नहि भेल रहन तऽ बेटा कमाइत रहन, आ आइके डेटमे बेटा घरमे बैसल रहै छन। हमरा बियाह करा देलियन पुतोहुके, पुतोह घरमे बसा देलियनि तऽ आइ देखै छथिन ओहनो से उलहन उपराग भऽ रहल है जे हमर जमाय कमाइ खटाइ नहि होना बेटीके सब चीज चीजके दुख तकलीफ मैया होइया गे मैया आँय? यारे कि हमर समधिनी हमरा उलहन छै जानमालवा डाही के तऽ ओकरा झोटा पर के पट्टा निकालि देबै ला शरम होइ छै मौगी जे हमरा कहै छै सब दिन तऽ झोटिया पकड़ के पोटा निकाललियै सबके बुझलियै ने अहाँ तऽ सब दिन दरोगे बनल रहलियै आब इंस्पेक्टरी जे करै छी से ओ कम करू बुझलियै आ बेटा के कहियो कमाइ खटाइ लए हमरा से एलियन ढाई लड़ै लए हाय, हाय, तऽ बेटा के हमरा जे अहाँ कहै कहै छियै जे बेटा के कहै तऽ अहाँ की करै छियै अहाँ जे बस अगुआ बनलियै तऽ अगुआ के जे छै से भगुआ पेन्हायल जाइ छै अहाँ अच्छा, कहियो हमरा अगुआ बेटा के के भगुआ पेन्हायल जाइ छै। पहिले हमर बेटा कते सुंदर बम्बई चलि जाय कहियो दिल्ली चलि जाय कोनो कहियो कोनो बेर जे छै से पंजाब हरियाणा चलि जाय खटि कऽ आनै आ कते अच्छा। जहिया से ओहि मौगी से बियाह करेलियै हम आँय ओहि धोछिया बेटी से तहिया से छौड़ा बाहर जाय लए नामे नहि लै छै तऽ छौड़ा बाहर जाइ लए नाम नहि लै छै तऽ एहिमे हमर गलती छै हम तऽ नहि हमर- छौड़ा के कहै तऽ छियै हमर गलती कि- छै। तऽ गलती अहाँके नहि है तऽ ककर गलती छै से पहिले कहू हमर गलती छै हम बेटा के सिखा सबटा। देली हन जे नहि अहाँ जाउ हँ, बाहर, आँय? सबटा कि अहाँ गलती। अपने सिखबै छियै जे सुनू। पुतोह के दुख तकलीफ हेतै तऽ भागि जेतै तऽ बेटा के सबटा दोसर बियाह गलती करब। छै ओहि बुझलियै समधिनिया ने? के ओहि समधिनिया निपुत्री के के गलती छै छै। की कहा छौड़ा गेलै ससुरारि गेलै आब कते रंग के तरुआ भरुआ खिया देलकै चकठवा ओहि दिन से तरुआ में की रहै नहि रहै ओहि दिन से मतिये हटि गेलै हन परदेश जायके ओहि हमरा गाम के लोक मति नहि मारै छै बुझलियै ने अहाँ अपने मति मारि लेने हेबै आ कहैत हेबै बेटा के आरो दऽ लऽ कऽ बियाह करत ताहि दुआरे हम दोसर बियाह हमरा जे ए, कहै छी जे बदला कहै छै की, सधेलियन, तऽ जे- बदला तऽ हमरा से सधेली बेटा चुप के रहू। हरदी चून कहै छै लागैत रहै, की, केओ ने थूक जेहने दैत मन रहै, तेहने तखन फल आ हमरा जेहने से की आंगन कहै तेहने छै, घर, आ? तोहर के माटि खेने मन तेहन रही। छै, मन में पाप आ मन बगल में पाप ईटा। ईटा। मन में मन में कैंची पाप छै, कैंची, कैंची कैंची। अहाँके अछि जे नागिन जकाँ भाइ, नचल जा, फिरै छी, शरम नहि होइ छै, बिन-बिन केने नागिनिया फिरै तैने छी। गे। नागिनिया आइ अहाँके हमरा बियाह पीस केलक, के तोरा- फिरी आइ जकाँ कल्ला केने में फिरै मसाला छी। पीस कऽ राखि अपना देतौ। पीस लेना, एक ला अपना शरम पीस नहि होइ लेना। छौ। लाइ तऽ तोरा नहि हौ, चुपचाप शरम तऽ भरमा तोरा नहि शर्मा छौ, तोरा रोटी बाप तऽ के तू खा। कहबाबै लए। के? नहि तऽ ओकरा बाप से बाप भेंट ओकर कऽ चोर नहि छै, तू सीधा हेबे बढ़िआँ से। गै my हमर तू केहन बियाह करि देली कोन घरमे करि देली यऽ नहि कमबै नहि धमबै छै उल्टे बुढ़िया हमरा कहैत रहै छै जे मौगी तू जहियासँ बियाह करे एली ने तहियासँ हमर बेटा नहि जाइ छै कमबै लए आ हम बुढ़ियाके कहै छियै बता आँय एहने घर तोरा भेटलौ रह आँय घर हमर सियान नहि कमेतै तऽ हम देखियौ। केना रहबै घरमे ककरा से बतियाइ छही बतिया छियै मायसँ की कहै छी माय के की से कहै छियै पहिले राख कह। तऽ कनी बादमे बात करै छियौ ई बता तऽ की? तू हमरा ई नरकमे कथी लए धकेल देली यऽ नरक में नहीं हम धकललियै हन बुझली आइ से पहिले कते नीक कमाइ खटाइ छलै बम्बई में रहै छलै आ आब देखै छी बुढ़ियो लड़ाइ करै हो हमरा से देखी कहै छै जहिया से बियाह देलियै तहिया से बुढ़िया हमर तोरा बेटा से लड़ाइ की की कहै छै, करतौ नहि हमरा कमाइ से दिन राति लड़ाइ करै छै अखनियो झगड़ा करके कतऽ ने तिल बिछनी जकाँ गेलै या मरचाइ के लोहर जकाँ बुझली कहै छै कि तोरे मौगी तोरे चलते नहि जाइ छौ कमबै लए हम की कर देलियै एकरा बेटाके हम जहिया से एलियै तहिया से तऽ एकर बेटा देखै छियै एको रुपया कमा कऽ लाभबे ने करै छै आँय हम कतऽ केना करि कऽ घरमे रहियै आ पहिले सुन पहिले कमाइ छलै तखन ने तोरा हम बियाह करेलियौ जे कोनो चीजके दुख तकलीफ नहि हेतै नहि पाँच करदानाके आ नहि साड़ी कपड़ाके दिक्कत हेतै से सब पहिले कुछ कह। के दिक्कत आँय? जे तू सोचली ना से चीज कुछो नहीं छै ई घर एना रहतै ई खोपड़ी मोपड़ी रहतै बनल बुझली आब और नहीं जाइ छै बाहर कमबै लए जेना लगै छै घर घुस्सा जकाँ रहै छै घर में घुसल आ बुढ़िया के शौक होइ छै हमरा हमरा ओ ताना मारैत रहै आ छै बुढ़िया की कहै छौ देखी कहै छै हमर समधिनी नून तेल कऽ कऽ तरुआ बघरुआ में खिया देलकै हन ताहि दुआरे नहि कहिया के देखी, देखी, दुश्मनी देखी, छलै देखी। हमरा से दुश्मनी हे, वसुलली। बुढ़िया की आँय? कहतौ लड़ाइ बुढ़िया करै के है। तेला बेला हमरा लागै छै लागै छै कि कुछो गगरी उखड़ल यऽ तहिना लागै छै हमरा कि पलायन तऽ नहि छै हमरा भगबै लए कि एना पलायन हेतै तऽ हमरा नीक नहि हेतै घरमे तू समझली कि भागबिही नहि? किएक तू हम भागबिही भागिए जेबै ने। तू भगौड़ी कुल खानदान के किया छी ने तू भाग जेबही भागबो? नहि नहि हम भागे के काज छै भागबो। ओहन काज सुन ओहन काम जीवन में नहि करिया हम भागली एते दुख तकलीफ कटली हमर घर आठ गधा के मारि मारे तऽ हम भागि गेली से तऽ पहिले हम कह ने दिन कि राति सुनैत रहली। रहियै बुढ़िया तऽ के। सुन, कहै छै कह दै नसीब के गलती कहै भगवान से मना जे हे भगवान हर एक हमरो घर चीज वाला ला कमाए तरसै खटाए छियै बढ़िआँ एकटा सँ। बिंदी ला एकटा लिपस्टिक ला एकटा चूड़ी ला सैटा जे बियाह दान के सामान पड़लै रहे से सब अखनी पीनै छियै जे हमर मर्दबा लाबि कऽ देतै से आस लगेने रहै छियै बुढ़िया के कहै छी तऽ बुढ़िया कहै छै लोले झरका देबो आँय देहमे आगिए लगा देबो तोरा हम ई लाबि कऽ देबो ओ लाबि कऽ से लोल तऽ नहि सुन ने, कमबै छौ लोल झरकेने आ आगि लगेने नहि बने वाला छै बुझलही बुढ़िया के दूटा लोक से समझावे बुझावे छियै की करब बुढ़िया तऽ जे हमरा से दिन राति लड़ाई करत ओकरा हम बुढ़िया कहियै के कोन तू की बात? समझबी हमर आँय? बुढ़िया नहि समझै वाला छै तऽ नहि, समझलही सुन ने, नहि समझौतै कि नहि तऽ तोरा घर से नहि निकले के के हो से कह देलियो हन। नहीं तो एना हाँ? हतो तो हम पैर घर से उठा के चल टूटे जाबो। छै। किया हम जाबही कते तू? ऐश मौज में नहीं रह, हम जीलू या ससुराल में आबि के हम एना नहीं रह सकै ऐश छी। मौज में जीली है तऽ नसीब देखो में आगि आ लागल कुटनी सुन मौगी आबि के जे छै से ए, बढ़िया से कुटनी बुकनी हम छीट छियै, देलकै। कुटनी तऽ अहाँ अपने छी। बुकनी छीट देलकै, छीट देलकै ओकरा बुकनी। जे भगबै छियै बुकनी छीट कऽ से ओ भगै वाली नहि छै, से कह देलियै हन भागल नहि तू करिया, ओ चाहै की छै करबै घर घरमे रहि कऽ, की करबै? किया नहि रहबै दुख सुख माय काटि कऽ यार रहबै सुन तऽ घरमे, राजनीति बुझलियै? खेलै छियै तऽ कहि दियौ हम ओहिने सलाह हाँ। से चलि जेबै। अगे जानवलवा डाही ई जे दही में सही मिलबै दही लाइलो में हन सही मिलबै लाइलो से हन। ओते चीनी नहि पड़ल। सुन जनमल बा डाही जे कहै आ अखनो से माय के हम आँय? फोन करलियै पूरा यऽ। लैस हम छै कहलियै एको रत्ती। बाबूजी के भेजै लए आ तब हम एहिठिन से चलि जायब, अपन बेटा माय बेटा रहू ठीक यऽ। किया बेटा के जाबही से दोसर तू? बियाह करबै तऽ कर लियौ। ई किया पहिले दोसर कहब बियाह करब? किया जे थूक वएह देतै जे छै से बेटा के? हम बेटा के नहि रहबी तऽ आराम से हाँ। चलि जो, हमर बेटा के तऽ करबे करबै ओहिमे बियाह। थूकत हाँ, कर बेटा के लियौ। आब से बुझलियै मनसूबा अच्छा पर की? की से वएह छला जे पूछि देलक, आब के पूछत? थुकबे हाँ, करत। हमरा बेटा के ककरो बेटी रोड कहै पर छै नहि की बैठल छै, बुझलियै? हमर ओ जे छै ने से कहै छै हमर ओ जे जकरा छै भात छै तऽ भातार हाँ। 75 गो खोजि लै भतार छै। के कमी छै। आँय, तऽ ओहने एक कुल बेर खानदान चुटकी के छी कि सुनू नहि? ने, 75 एक बेर भतार चुटकी खोजि बजेबै ने लै। तऽ 75 गो लड़की अच्छा, लाल हाँ, लागि तऽ जेतै। ठीक ओकरा छै, नहि से सिया सपना मिलतै। देखै छियै ने तऽ सपना देखू गो जो। ओकरा नहि अहाँके सिया बेटा मिलतै। आइ नहि कोढ़िया भए गेल तऽ ने, और किया? एक रुपया नहि आ देतै सुन कमा ने। कऽ। हमही पुतहु छियै जे अहाँके ध्यान सुन रखै छी। अच्छा, बाप गे, पैसा लाबि लाबि कऽ दै छी अहाँके खाय लए। जे कहै छै सुन पर झगड़ा नहि कर, हम जाइ छियौ बुझलिही? तू तू जा खाली घरे से हमरा कह देलही। हमरा कपार में बैठा देली सुन ने, एहन घर बैठा में देलियौ, ना बुझलिही? तखन न्याय हेतै से कह देलियौ हन हम। कथी न्याय न्याय हेतै? हेतै? के बड़का करै लए, न्याय बुझलिही? करा लो। आ तखन की कहै छै ई बुढ़ियो साले एहन जब घर दुआर देखली तऽ नहि करती बुझलिही बियाह। ना? हम भले क्या हमरा- गेलियौ हन चिकन राक्षस में छै, चार से न्याय, कह एकटा देलियौ। लंगड़ा लुल्ला अपन से बियाह देखी कर ना, लेब, अपन से रोड रोड अपन करै छै, ठाढ़ ठाढ़ चीर चीर तो दै सौंसे चीर दै छै, काले गे, काला गे, निकलतो, दागे यार, दाग मोन निकलतो, करै हम छै, चले धो धो ने, ने, धो ने, धो ने। के हाँ, खड़ा लाज हो, शरम नहि होइ तू छौ। शांत ऐसे बढ़िया रह। लंगड़ा लुल्ला से बियाह कर लेते से हमर जिंदगी खुशियाल जानवरवा करती। डाही जइलो हमरा से भटकल ले ले आँय, जब कथी कि भटकल एहन ले ले? जानलकै तऽ कोन बेजा कहली जे हमरा बेटा के किया बियाह करले, जहिया से तू बियाह कऽ केली हमरा घर एगो पुतहु आबै छै तऽ लक्ष्मीनिया होइ छै, आ एगो आबै छै तऽ हरा शंखनी होइ छै। लक्ष्मणुसनी छियै नहि छी। आँय, कथी के अहाँके बेटा के रोग ढुकल ये नहि कमबै ये तऽ खबरदार। हमर सब आब जोर दै हमरा छै हमरा बेटा के ऊपर। बारे में करबी तऽ नहि कच्चा बेटा चिबा बड़ा जेबी। नीक छै, बेटा हमर एक काम सहिए कर, छियै तऽ की नहि हेतै तऽ 6 महीना ले नैहरा जाकऽ देखी आ नहि, देखी ना। हमर बेटा परदेश जाइ छै। हमरा कहि देलकै ये हमर दीदी जे नहि जाय तऽ नहि जाय, आब नहि जेबै एहिठिना किल्ला गाड़ि कऽ रहबै। एहिठमा रहबी? हँ रहबै। तऽ खैबही कतऽ से पहिले हम घंटा? मन बना लेलियै रह जाय के, आब अहाँके आ ओकरो जेना खेत में नहि हर अच्छा। बहै छै, दुनू के हम नचाब ये, मूड़ी पर। हमरा की नचेबे कहै छै हाथ में ठेला पैर में ठेला तने खैबे भात के गोला। हमरा टेंशन नहि छोड़ि दै छै। छौ खेती बाड़ी। हमर बाप माय सब एकदम पहुंचा देतै, हमरा कोनो टेंशन नहि छै। अच्छा। सोचू झकू अपना दुनू माय बेटा ले। ओ, से बात छै। हाँ से बात छै। आब तऽ काम काज सबटा एन्हर तो खेती बाड़ी हाँ। सबटा बज्जर हाँ, खसै। बज्जर खसि हमरा जाय। कोनो दू आगि चारि लागि गो जे जाय। बेटा बेटी जाय तकरा लए झखै हाँ, तऽ छै। हमरो कोनो कर ले टेंशन तऽ नहि छै। तऽ कते हमरो। दिन कहै छै खाली पेट ना हो गोपाला, हाँ। कते दिना हाँ तऽ से अहाँ देख लै छी। सोचू खाली पेट गोपाला नहि तऽ अहाँ हाँ। सोचू, हमरा मतलब नहि छै। तू हमरा रह- की छै, हम अपन बाप कन से अयतै खैबै आ तू बस रवि चुपचाप पलंग सुतल रहबै। तोड़ै तऽ हाँ, हमहूँ जाइ तोड़बै। छियै आराम से चौकी तोड़ै लए दूरा पर आराम से जाउ ने बैठल तऽ रहबै, तोड़बै, आराम एगो से सुतल बुढ़बो रहबै। कतऽ कहाँ टीन देखी बिदरि आरो। गेल यऽ।